टिंकू झा एखन मिथिलाके उभरता छथि कवि भाइ आनन्द झा, भूतपूर्व लोकसभा प्रत्याशी सेहो छथि आओर ई कवि हिनका कए गो गीत सेहो अहाँके वायरल भेलनि हेँ आओर एकटा ई एखन कविता मौका मिलल हँ साथ बैसऽके तऽ अहूँ सबके सुनेता। की भाई, की हाल चाल? नमस्कार। नमस्कार। जय मिथिला, जय मिथिला। टिंकू भाई, टिंकू भाई के ब्लॉग के अहाँ सब बेसी से बेसी देखू। बहुत सुंदर सुंदर गांव घर के बात सब ई ब्लॉग में दैत रहे छथि और बेसी से बेसी लोग देखू आ आनंद उठाओ। ई मिथिला के संस्कृति, संस्कार, कला, गांव घर के खेती बाड़ी, गरीब किसान, मजदूर, छोट छोट व्यापारी सब सबक फोटो वीडियो सब दैत रहे छथि। आइ संजोगसँ हमसभ बैसल छी तऽ एकटा कविता अहाँ सबके सुनाबै छी। शुरू कयल जाय? एकदम। फेर पुरना दलान तकै छी, फेर पुरना दलान तकै छी, फेर पुरना सम्मान तकै छी, जनक नगर सीताक धरा लेल मिथिलाके पहचान तकै छी, फेर पुरना दलान तकै छी। वाह वाह वाह। अष्टावक्र के गीता पढ़ि पढ़ि, अष्टावक्र के गीता पढ़ि पढ़ि याज्ञवल्क सन विद्वान तकै छी, अष्टावक्र के गीता पढ़ि पढ़ि याज्ञवल्क सन विद्वान तकै छी, महादेव जतऽ उगना बनि रहला, महादेव जतऽ उगना बनि रहला, विद्यापति के गाम तकै छी, फेर पुरना दलान तकै छी। वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। वीर सलहेशक अद्भुत गाथा, वीर सलहेशक अद्भुत गाथा, गौतम गौतम अहिल्या संग हनुमान तकै छी। वीर सलहेशक अद्भुत गाथा, गौतम अहिल्या संग हनुमान तकै छी, स्वर्ग सन सुन्दर सियाके धरती, स्वर्गसँ सुन्दर सियाके धरती, पाहुन अपन श्री राम तकै छी, फेर पुरना दलान तकै छी, वाह, फेर पुरना सम्मान तकै छी। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और अंतिम पाती अछि, मैथिली मिठगर सोनगर भाषा, मिठगर आ सोनगर, तऽ मैथिली मिठगर सोनगर भाषा, छूटल तऽ टूटल जड़िसँ धागा। जिनका छूटि गेल मैथिली, बुझियौ अपन जड़िसँ अहाँके धागा टूटि गेल, अहाँ अपन जड़िसँ उखड़ि चुकल छी। तऽ मैथिली मिठगर सोनगर भाषा, छूटल तऽ टूटल जड़िसँ धागा, आनन्दक अभिलाषित मनमे, आनन्दक अभिलाषित मनमे भारतक संविधानमे नाम तकै छी, आनन्दक अभिलाषित मनमे भारतक संविधानमे नाम तकै छी, फेर पुरना दलान तकै छी, फेर पुरना सम्मान तकै छी, जनक नगर सीताक धरा लेल मिथिलाके पहचान तकै छी, फेर पुरना। बहुत सुंदर। जय मिथिला, मिथिला राज बनाओ, मिथिला मैथिली मैथिल समाज के मान सम्मान आगा बढ़ाओ, बस इएह टा विनती। जाति पातिसँ उठि कऽ मिथिलाके विकासके लेल सब गोटे एक साथ आउ, कोनो राजनीतिक नहि, मिथिला विकास केना हैत, मिथिलाके जगेबाक। राजनीति हेबाक चाही, कोनो राजनीतिक नहि। अहाँ राजनीति अपना लेल कोए नहि रहल छी मिथिलाके लोक, ताहि दुआरे अहाँके मालिक बहुत समय पहिलेसँ अखन तक केओ दोसर दोसर क्षेत्रके लोक नहि। सहमत। मधुबनीके नेता दरभंगासँ अबैया, मिथिलाके नेता गुजरातसँ अबैया, बड़का बड़का दल, बड़का बड़का पार्टी सब हमरा अहाँके मनुख बुझिए नहि रहल। तऽ फेर पुरना दमान ताके पड़त। आ जँ अपन जड़ि, अपन भाषा, अपन संस्कृतिसँ दूर भागब तऽ जड़िसँ कटि जायब, केओ बचाबऽवला नहि हैत। आबऽवला समय खाना बदोशके जिन्दगी बितबैत एहन नहि हुए जे मिथिलाके लोक खाना बदोशके जिन्दगी बिताबऽ लागय। एक साथ एक मंच पर 100 गोटे आउ और एहि साथमे औरो छथि एगो कवि। आ ई जे कैमरा से जे फोटो वीडियो बना रहल छै ओ रोहित ओ यादव छथि जी। रोहित यादव। हँ, हँ। अहाँ कैमरा उम्हर घुमा सकै छियनि रोहित यादव। तैं हम चाहै छलियनि हेँ।